जरना काठी ओहिना रहै छै फेक कोनो से आबै छै कहाँ कहै छै एक रति कनि नीक से उसारि कऽ राखि दै छी जहिना जमनका छै तहिना बुढ़बा छै आ गन्या कोना गेलो हा कथी कहै छै बाबू अरे दूध ला भैंस दुहलिए कहा भैंस तऽ दोहै छै एक रति झुलिते आबैत रहै छै अरे तोरी माय का बिलाइ पी जेतै फोन निकाल ए यादी ला दारू ला दुआर घर रहे लग गेल रही ओतबे तऽ काम तऽ हम झाड़ू ताकत रही तऽ झाड़ू नहि भेटै छै अंगनामे अंगनो घर खड़े वाला झाड़ू लए कऽ दुआरि खड़े लए चलि जाइ छै की करबै हो अब ले गेलिए हम ना भाई झाड़ू तऽ करे खाय ले खाय लए हाँ। हम खाय ताय लए नहि दिअ सकबै एना हरदम तऽ भुखले रहै छै पेट अजबार नहि रहै छै दिनमे चारि दाइ पाँच दाइ खाइ छै एकटा मर जाय साँझ पड़ि गेलै आ खाय लए मांगिते छै एकटा मर जाय एकटा पियास सोए गला में हाँ, कचके कचका मरचाइ या पियाज झला या भात दै छी खाय लए लाबे ने तऽ वएह तऽ कहै छियै हमरा सक नहि हेतै खाय लए ताहि दाम हम नहि दिअ सकबै भरि दिन ओते हम भनसा हम नहि करऽ सकबै आब केना करबै हम एक तऽ गर्मी छै एक तऽ पसीना छूटैत रहै छै लोकके ए आ खाय लए दै छै एकरा मुँह झाड़ि कऽ नहि बजा लोग की कहता रे पुतोह लोग कथी कहतै और दोसरो लोग के ससुर छै ने कहाँ हरदम पेट अजबार नहि रहै छै खाइए लए ओकरा नहि पचैत हेतै तऽ की करतै नहि पचैत हेतै तोरा तऽ बहुते पचै छौ चल लाबा कनी हमरा नहि हेतै खाइ तेल देल हम नहि देबै खाइ तेल तऽ के देतै किया देतै से हम नहि जानै छी अपन बेटा से मांगतै हम नहि करऽ सकबै गर्मी मे भनसा नहि हम रहबै हम जाइ छबै आ सुन ने थोड़ा नहि कथी कहै छै से नहि हम नहि खेबै राख ने नहि खेबै करै छी रमखेलना जे रे हम नहि रहबै रे रमखेलना हम एहि गर्मी मे भनसा हम नहि करऽ सकबै तोरा लग हम नहि बैठबै नहि कर राख ने नहि खेबै हम मुँह मे हटतै हमरा लग सँ नहि जा ने कतऽ जाउ? भनसा करैत करैत देह सुखा गेलै रमखेलना करैत करैत रमखेलना रे भरि साल अहिना करैत रहै छी चल कहलकै मकान घर छै गैस चूल्ही छै कुल्हा पर भनसा नहि करऽ पड़तै कुल्हा? चरना या गोठा या भूसा झोंकऽ पड़ै छै हम नहि करऽ सकबै तऽ के करतौ तोहर बाप जहिना दै छलियै ने क्या खेलियै एक दादी एक दादी खाय पड़तै कुल्हा लए हम भनसा कए कऽ नहि छै ककरो जन खाय लए तऽ देबै तोहर जन के छी हमरा संग नहि झगड़ा हम हमर ई सार रमखेलना हमरा जा दिअ हम नहि रहबै कपार पर चढ़ा के राखि लेने छौ जन गे जेना कपार पर चढ़ाओ तोरा राखने छौ कपार पर चढ़ा के राखि लेने छौ जो घुरि के नहि आबि जा हमरा घर मे तोरी माय के नमस्कार करू रमखेलना जे रे ए जे छोड़ो आपू तो दोनों टा एके रंग भए गेल छी कहलियै एकदम खाय लए लाबे तऽ एकदम से नाचि कऽ बेग लए कऽ भागि गेली जो ने गे कथी लए जेबही तू हमरा घरमे हम अपन रहब तऽ रहब नहि तऽ हम चलि जायब की भेलो गो कथी लए घोलै छी बाबू आर लए ले कथी लए घोलै छी गो मुँह से जब कहि देलियै कनिया नहि जा तू हम खाय खातिर एतनी दू बेर चारि बेर खाइ छी तोरा तऽ खाय लए दै छौ ने तीन दे चारि दे जा रे के देतौ खाय लए रे सकरी अथी टेढ़ी वाली दै छौ ने गो टेढ़ी वाली तो टेढ़ी देखा कऽ चलि गेलू भागि गेलू टेढ़ी देखा कऽ चलि गेलो भागि गेलौ कहै तू पाँच बेर खेबही सात बेर खेबही तब खातिर दैते रहबौ एहन बात कहि कऽ चलि गेलो गो कतऽ गेलो गाम गेलो तू मुंह बंद केने रह एको बेर मुंह ने बाबी पूरा मुंह बंद कर इला हमरा तू एहिठिना बैठ तू एहिठिना बैठ और लाठी के गाड़ी में लए जे जो ने तू एहिठिना रह से हम कह दै छियौ तू एको बेर ने काटबी आइए ओकरा बरबरि के दोबर कए देबै मारिए ने उ एक कपार पर चढ़ि लेना छै हमरा बजल बात नहि बजऽ दै छै कुछो कहै छै तऽ सनसनैये के उठै छै ओकरा तऽ हम अजीब पकड़ि के काटि लेबै हम मारिए ने मारबै नहि ओकरा गोड़ लगबै एना के गोड़ लगबै तऽ कानै छी कथी लए मारबै नहि ओकरा कोड़ तोड़ि देबै इएह नहीं खाब हम छोड़ मुंगरा से देह तोड़ि देबै हम नहि रहबै दिन या राति बुढ़बा के क्या खाइ लए देबै आ घर मे रहबै रहबे ने करबै टेढ़ी नहि रहबै कतऽ नहि रहबै ए कतऽ जाइ छियै हँ? कतऽ जाइ छियै जाइ छियै अपन बुढ़वा काम के जाइ छियै। 1000 गारि बात पढ़ के खाय ला मांगल के तै खातिर तू रुसल फूलल भागल जाइ छी अहाँके बाबू के हाँ? की करब दिन में 10 दाब खाइए ले देते तोरा की करियो हम हर वक्त कपार पर चढ़े न रहियो खाइयो पियो ला नहीं मांगते हरदम 24 हाँ? घंटा खुला ले बैठले रहिए बुढ़वा गारि बात देलको खाय ला मांगल को तू जाइ छी कतऽ कथी चल चल जल्दी चल चल तोरा दिया पड़तो दिया पड़तो खाय ला तोरा मुड़ी कान तोड़ देबो चल चल खाय ला नहीं दे खाय ले नहीं दिया सको कथी रे 1000 आदमी के खाय ला तोरा दिया पड़तो देह तोड़ देबो मारे मारे तो मारे तोरा ये हम देह तोड़ देबो जबे कि तू देख जबे कि देखबी हमरा जा दियो जो। अहीं अथी सोझ ना हो खियाबै छै मोना कोनो माथा से। मोना माथा सोझ ना हो ओना खा के कोनो कथी मोना माथा सोझ ना मोना माथा सोझ ना सोझ ना हो सोझ ना हो। ई हरदम ई बुढ़बा हर के छै बात हरदम सुनबैत रहै हरदम छै। कहै छी हर के छै हँ, हरदम। हँ, हँ, भागि देबो कपार हम कपार में भागि देलियो तऽ कहना का दिल तोरा बुढ़वा से जल्दी माफी मांग का दिल मांगते ससुर के बुढ़वा से छी माफी मांगे। ससुर के छै से बुझना छी बाप छी बाप से तऽ बुझलियै बाप छै तऽ हरदम बाप खाय लए मांगैत रहै खाय लए मांगे छै ओ धिया पुता मती छै बूढ़ भेल छै हँ। खाय लए मांगते ज्यादा ज्यादा दिअ पड़तै खाय लए नहीं हम कुछ बुझै छै कनी तोरा दोसर कोन काम कहै छौ खाना बना या खिया खाय जे भूख लग जाइ तुरन्ते खाय छै बाप तुरन्ते रे भूख बाप लागि जाइ एक रति अंगना से निकलि जाइ छै एक रति तखनी करै छै। अपने मन भए छै आदि बैग राख आ बुढ़वा से गलती मान ले जल्दी चाय बना के दे बुढ़वा के हमरो ला पानी ला तो टांग को आ तब कहे और चाह लगा बना के दे। राखि दै छै और लगा ए, के। चुप रे तोरा नहीं जो बजाल आदि गलती बुढ़ा मान तऽ अपने फिनकैत रहै छै छौड़ा ले के जे जे चलिए बाबू ओहि दिन से आब जे भेलै ने से भए गेलै कनिया चाय ना नैया कने चाह बनबो दे एक रति। हां चाय ना नैया हेतै हम चाय नहि आबै नहीं ना आबै एक रति। तोरा हम कह रहियो बारे ला ओहिना बुझै छी हैया ढोल गवार शूद्र पशु नारी आ ई सबटा है ताजन के अधिकारी बुझै नहि छी तू। ककरो अधिकारी ने हैया लेतै बाबू चाय हाँ। ये है न कनिया के दुनिया में भाव तब हम तपस तहु बाबू बेसी औल नहि लगबी नहीं लगबै छै पुतोह होइ छै बेटी समान से बुझना छी ने हम बड़े हम खाय खातिर बेला रात हाँ ओकरा भूख बड्ड लागै छै ओकरा खो के दियौ खाय तऽ कहतै खाइए लए नून दे मरचाइ दे तेल दे बूढ़ भए जेतै मरि जेतै छियाप चलि जेतै चहट कर खाय लए नहि छोड़तै ए, तोरा एना तोहर के माय पेट कह भरि तऽ केन जेतै, केन केना चीज खिबै छलै पियाज जे छलै ने कचका रे भेलो भावन समझ ले चाय पी लेतै तब चाय पी लिया मन चैन कर चल हम ठीक जाइ छै छियौ ओहि अंगना मे तू ओहिना पी ए ते हे ते जा कनिया के नहीं कुछो कहिए